हमर नाम पुष्पा झा अइ। हम स्नातक कयने छी। बिजनेस लेडीज छी। मिशन मिथिलाक्षर अभियानके अध्यक्ष आ संस्थापक पंडित श्री कौशल झा आ निर्देशक आओर महासचिव श्रीमती सविता झा सोनी बहिन छथि। हम समस्त मिशन मिथिलाक्षर अभियानके सदस्य लोकनिके हृदयसँ आभारी छी। हम एहिमे आदरणीय सविता झा सोनी बहिनके माध्यमसँ जुड़लहुँ, जाहिमे व्हाट्सअपके माध्यमसँ 90 दिनके मिथिलाक्षर लिपि सिखबाक अवसर भेटल आ हम प्रवीण भेलहुँ। ई लिपि सीख कऽ जेना बुझाइए जे अपन पर जे ई बहुत पाछू छूटल छल, तकरा सीखैके अवसर भेटल। पहिले सीख लेबाक छलए, लेकिन केना, किनकासँ? तखन एकटा सविता झा सोनी बहिन आ पंडित श्री कौशल झा जी एतेक नीकसँ ई अभियान चला रहल छथि। एहिमे बहुत रास सदस्य लोक जुड़ल छथि आओर सिखा रहल छथिन, सीख रहल छथि। तऽ हम अहूँ सभसँ अनुरोध करब जे अपन लिपि मिथिलाक्षर जरूर सीखै जाइ जाउ आ हमर वीडियोके ऊपर एकटा नम्बर देल हैत, ओहि नम्बर परमे व्हाट्सअप नम्बर देल छै, ओहि नम्बर परमे अपन नम्बर पठबै जाइ जाउ आओर मिथिलाक्षर लिपि सीखू, सिखाउ। ई तऽ अपन भाषा छै ने, अपन लिपि छै ने, सीखैमे कोन लाज? सीखब ने? जरूर आउ। हम अहाँ सभसँ अनुरोध कऽ रहल छी, अपन मिथिलाक्षर लिपिके बढ़ाउ। धन्यवाद।